बड़े बढ़िया लगैत रहैए बाहरमे झाड़ा उतरि जाइ। भेला ने निमन से टॉयलेट? कैला नहि होतै। कनि पानि रह दिअ। पानि तऽ ओहि खत्तामे से लाबऽ पड़तौ ने। एक कति पानि रह दै छै हाइ लाइन है। ओते दूर पानि लऽ के एलियै बैठ के से कति अथी भेला। ये एगो पानि हमरा ससुरारि है आ जखने देह गरम होतै तऽ कथी कहतै? कहतै ने लोक सब जे केहन लड़का है, लड़का जे है से तेन तेने होइ गेलै, तेना कोन हाइ लगतै ने। हे रातिमे जे खिएलकै बरियातीमे से कुपच भऽ गेल छलए हमरा एकदम। हैं चलो भऽ गेलै तऽ नाश्ता तास्ता भऽ के गेल। है ये? कोन बाजार खसुआ के पिलुआ पड़ल छलै से हमर खेत में आके हो गेलकै? खेतबा खेतबा भऽ गेला। अरे छौरा सब रे, तोरा सब के कोन लाज विचार नहीं है? तोरा सब के घर में टॉयलेट नहीं है, बाथरूम नहीं है? आय ये कथी भेल? माय गे माय। ये कथी हम खा गौआ के छी, हमरा सबके नहि कोनो दोख। देखलियै झाड़ बड़ी तेज छलैया एकदम तऽ एलियै धार से झाड़ा फिर लेलियै, ओहि लए नहि बाजू। माय गे, ई तऽ बड़ है। हाँ बाहर है, बरियाती आयल छियै। बरियाती कतौ आयल कतौ छियै। से बरियाती आयल छी, कतौ बरियाती आयल छी तऽ हो गेल हमरा एतऽ खेत में मिललै। देखू अहाँके झगड़ा करऽ के है तऽ अहाँ पिंगला से जाकऽ झड़ियौ, झगड़ा करू। हाँ। पिंगला ससुर होती। उ पिंगला ससुर हेतै। हाँ हाँ। उ बुढ़वा उ तऽ अपने दोसर के खेत खेत में जाके हो गए है। देख ले भाई, देख ले। गाय परने छी। एकरा सम्हारि कऽ रखही, नहि तऽ हमर मुँह जे छुटतै तऽ कथी? गरियाबऽ लगतै। कथी सम्हार के रखते? हैं? एक तऽ दोसर के खेत सम्हारि में कऽ आके रखी। आइ सम्हार रहे सम्हरे नहीं हो। हाँ, तऽ ये। ना दोसर के खेत में अपन ससुर के खेत में हो गए ना। कैला गए ससुर के खेत हम कोनो चिन्ह छियै? देख लिअ हम अब ससुर के खेत। चुप हो जा। तू तऽ चुपे छी। देखी तऽ हम सोचने छलियै आइ लार बनबै जमाइ। कनि शांत भऽ जाउ ने। कथी शांत है तोरा बंठा? देखी तो होता कते बड़ बड़ चोट। देख कथी ले खाने बंठा छले रे? कथी खेने छलियै यार? रस बेमारी तोरा। बिया देख ले तू। बिया कैले कि तू खा खा के मोटा गेल से तऽ घूर देले। तोरे कमाइ तो चुप हो जा। हमरा बर्दाश्त नहि होइया। कथी बर्दाश्त नहीं होय? आइ ये। हम छोड़ देबै। ए, मुँह अपने एक घरे पौआ रखू। हगलियौ कि नहि हगलियौ? नहि था छलै अहाँके खेत है तऽ। नहीं था छलै तऽ था कह के आबऽ के चाही ना। तऽ अहाँके नाम का लिखल छै आठ खेत में? तारे। अहाँके ससुर घर में हम टॉयलेट पूरा नहीं है। जानै छलियै। आँय एक पौआ हगे लागी ओते मारि करे। चलू हमरा खेत में जते मन है तते होइ गेलै। ए? हाँ हमर मुँह खेत सम्हार बड़का के छै। रख, हम कहि देली थोड़े देब हम। चुप रह, पानि नहि सुनाय। हाँ चुप छी। मुँह ठुटा सब एकर गार में पिलुआ फड़ जाए। तोरे कुल खानदान का घर में बीमारी पिलुआ भऽ पड़ो। जाए। तोरे यम रस बीमारी भऽ लो, तोरे बेटा के पेट झड़ी पकड़ लो, जो तो होगते जाओ। तू अहाँके चुप रह, एक बार नहि सुनाय हो। आय हमरा बर्दाश्त से फालतू भ हमर भ बेटा के बारे में जे कहबे ना सोझे चीर दे उठा के पट्टा हैं, दे। हैं, एकरा की हगऽ लागे झगड़ा। आये एक तऽ अहाँ लड़का भऽ के एतऽ अयली ह गेला आ हमरा से उल्टे मुंह मुंह लगबै छियै। आय तोनको लाज विचार नहीं है? हमरा लाज होइत हम तऽ बुझै छी, हम तखन से बर्दाश्त करै छलियै। अहाँ कोन लज पचौनी छी? अहाँ जब जानै छियै जे गाँवके नया नया जमाइ भेलैया, कतौ जतै कतौ अतै तऽ ओहि जमाइके देख कऽ अहाँके बर्दाश्त करऽके चाही ने। कथी बर्दाश्त हैं? करतै, आँय? एते हगलिया कि नहि हगलिया, ओहि लागी ओते मारि करतै। रे हैं के कता भी तऽ कहै छै लटपटाना है? चुपचाप रह, एक बार सुना के अक्कल लटा देबा, कपारे फोड़ देबा। ना, हम ही फोड़ दै छी, ना, ना, सासुर होइ तऽ घरखने लोक मारि करतै। बेशरम बेहया बेलज आदमी हाँ, कहीं का। हमरा गाँव में गड़िए पूरा तऽ लोल आदमी। पकड़ कऽ सी देती, ये लोल पकड़ कऽ सी हो देती। गए, हैं एक तो हो गए, आ तक सट भी है। आय तोहे कहै छै, चुप रह, बेहया चुप रह, आदमी। हमरा एखन छोड़ि दे कनि ओकरा खुल्ला। लाज लाज नहीं होय है। तोही बोर भऽ के आबै दोसर के रे, खेत में आ गेला, ओकर ससुर के टॉयलेट रे भाई, नहीं छलै। हाँ, उ तोही पिघला रे हमरा कनिका पिघला। लड़ा देतै। तोहर मुंह में पिलुआ फड़ जाओ जे हमर खेत में अपन जमाई के हगल। हमरा सास ए अरे अरे, ई तऽ मेहमान जकाँ बुझाइ छै। पिपही बाबू सेहो छै। हेयौ पिपही बाबू, हे हेयौ, हे मर्दे, एना कतऽ झला करै छै जगह देली। ए गैर हगना पिंगला रे ये ए, अपन जमाई के हमरा ससुर के समाज घर पर लिया। रे, रे, हमरा ससुर के घर अबैया। कोरी फूट जाता। हैया, या देखियौ। हाँ चुप। यल्ला। हाँ पिपी बाबू, अहाँके हम ओतऽ कहै छी, अहाँ कतऽ तऽ पापा जी, पापा जी, हमर बात सुनथिन। ई जे है मौगी ढकरबी ओ। ये अरे गाँव के लटोना नहीं कर ना। हो। ये अच्छा ई कनिया ई है ना। बात, अपने जे छ खेत हगना पिंगला हम- तेहने जमाई करे छ खेत हगना। जा चुप गए दोसर के लबरी खेत लबर में सट हग की गए। कही के कोरी फुटका हैं? कही लबर लबर बोल कोरी गई। बा पिलुआ बोला। गार पढ़िए। रे ए, सुन। हे बर छै ना बर छै त कथी हमर मुड़ी पा के हकतै? आइ बर छै त कथी हम छोड़ पापा। दियै? अरे गलती भऽ गेलै ने। पापा, पापा हो, पापा पापा अथी कऽ लेलकै। पापा। कथी कहबै? हो पापा, ऐ, ई जमाई हम छियै कि ओ ह? हगना हैं? सब की भेलै? कहै छियै, हगना के बेटा रातिमे पोता। जब पूरी तरकारी खैलियै ने से पेट में कुपाच कुरबुर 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 करै छलैया, एकदम सोचला कखनी अरे जाय। तऽ पोखरी में चलि जाइ लए पड़ै छै ने। पोखरिये में एलियै या हम तोरा चारू गोरा के लोक देखते तऽ कथी कहतै? तऽ एहि खेत में कथी कहतै? हे एतबे हगलियै या तैले एहि भई खौ की छोड़े ने भैया कनिया, दाई एतबे हगलकै तऽ। हमरा एतबे गरिया हगलकै अबैया। तऽ हमहूँ तोहर घर में आके एतने हगि देबै तऽ होतै? आँय? बड़ा तो तोहर एकदम घर में आके हम निर्लज्ज के बात करै हम छ अपन बेटा से तोहर मुंह पर हगा पापा दै ई छियौ। शांत रहथिन, आबै ना, ई हाँ, शांत खाउ, रहथिन। खाउ, खाउ। हमर जे खून जे रे, खौथिन खाउ, ना खाउ। तऽ एकरा भाय बाप के नहि खा लेथिन, ई छोड़ि देथिन। ई भई खौ की के हमर बाप कथी केलकै या? आँय? तू बात नहि बुझै छ। नहि नहि, ओहो गाँव के कनिया छै, बात बुझै छ अहीं पुतहु। पापा, हम पहिले इज्जत केलियनि गा। उड़ा देब हमर। पहिले हम इज्जत केलियनि गा एकरा। इज्जत केलियनि। आइ कनी हगऽ लागी जे अच्छा, हिनका कनिया। गरियौ कथी तैन। इज्जत करे है? ई बेइज्जतिया है। कतऽ से कऽ लेली? देख अपने लेथिन। जेना बहू पापा, खौका, ओहने गु पापा देख खौका। लेथिन, ई देख फेर तू तऽ हमे प्रतिष्ठा डुबा देबा, बुझला कि नहि? जमाई चुप कथी शांत भऽ के रह सकै छै? सब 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 दूर दारू जमाइए है। ए, तू दोसर बाबू, के खेत में जी आके बाबू, हगै। नहीं समझाबियौ इनका, बुझलियै? आ देखियौ, दरवाजा पर तते गांव के महिला सब आयल छै बर देखै ले, आ बर हक ने पीबै छै। चलू ने, हम तऽ जाके कहि दै छी ये माय दाय सब अरे। बर तऽ खेत हगना है, ए, अहूँ सब अपन खेत ए, दऽ दू। नहि, लोल अपन पफारी मुँह के दऽ दू, पकड़ि हग दे जेतै। तऽ अपना बाप माय के पका रे, ये अपना लोल हमरा पर ससुर के चढ़ा कथी अबला बुझै छी? हे भगवान! हमरा एहन जमाय पड़तै तऽ हमरा ससुर के तऽ हँ, नहि चुपो ना, गांव के लोग उठि की गेला। कहते? बंगला उठि पिंगला के गेला। जमा केहन भऽ गेलै हे मौगी भगवान। खौका है, मौगी पापा। खौका। ये कनी ये शांत लबरी भऽ के जा मुंह बाबू। पहिले शांत कर। अरे ओकर खेत में छै, उ केना साथ देतै? चल ने अपना सब भागि ललहा ने। हगलिया होइला ओते गाय हमरा सबके गाँव में। चलू पापा, जते हग पूरा खेते फिरी आलू में हग है तऽ कोई नहि गरियाबै। हाँ, चलू ना, हमहूँ अपन बेटा के तोहर मुंह में हगा दै छी फिर। मोह ने कैला हमर भाय नहीं है, तोरा सातो पुस्ता के कर ने होई। ए, बेटी नहीं बा। हमरा ससुर के अबला रे, बुझै छी? मौगी खाउ का हैं? है, हाँ। ओकरा बेटा नहीं है तऽ बेटा जमाई दखिन नहीं बेटा छै पापा के पुतहु पापा के पुतहु कैली हमरा पुतहु जमाई नहीं पुतहु। एक बाप के बेटी छै, एक बाप के बेटी छै तऽ एकरा हमरा ससुर के छोड़ दे, हमरा जमाय ओकरा जमाय से लड़ही लडुआ से कैला, कैला। जीतबीही कैला। जीतबीही। आइ बियाह है तऽ बाद में लड़िया, बियाह है के नहीं लड़तै? जाइ छी भरि पीक गाँव में पकड़ कहि कने दै लीक छी। सुरैर लेलियै पापा, तऽ फेर हमर नाम नहि भरि लड़ुआ। गाँव में कहि दै छी गु खौका पिंगला के जमाई भेलै खेत तो हगना हे। लड़की वाला आ हमहूँ पिलुआ कहबै खौका। ई खेत है भगत उताने चले है। हम कहबै कि ई मौगी हमरा हुलकी मारि कऽ देख लेलक। पापा, ई हम शपथ खाथिन, हे चुपा। हमर शपथ खाथिन, चुपा। जमाई के शपथ जे मौगी के फंसा के झगड़ा लगबा। क्या हुलकी मारबै हैं? तऽ ई तऽ हमरे खेत है, भरि गाँव के पता है। तऽ भरि गाँव के पता है, तोहर चाल प्रकृति तऽ नहीं पता हम है। जाइ छी सबसे पहिले पापा। तोहर बेटिया के कहबै कि तोहर पापा। घर वाला खेत है। ए, एकटा बात तऽ हम बुझि गेली हम्म। कि तोहर जमाई मौगी आबा है। पापा जाके सब देख लियौ कहबै पापा, जाके हम हम बुटी बुटी नोच देबै। आगे है जे कोन ढंग के छै एखनी तोरा खेत में हगलियौ। समझाबियौ। तोरा चूल्ही में जाके धरा फिरू, तोरा साइ के कर ने जाके हगू। हे, हम मुखिया समझाबऽ ने हौ। पापा इहे कहथिन तऽ हम कोन एंगल से मुखिया बुझाइ छी? अरे ओकरा हैं? से लड़बै। बकरा तऽ मुँह चीर देबौ। चल न, तोरा तऽ कहि खेते में देलियौ। झाड़ा फिरलियौ। आ आब तोहर ई पप्पा के जमाय तोरा चूल्ही में झाड़ा नहि फिरलकौ तऽ फेर हमर नाम नहि लडुआ। देखू, हैं? देखू काका, देखू। देख ले चूल्ही पापा, में हगबै ई कहलियौ। बात जे आगा बढ़ल जा ने छै तू, जा ने भेट देरी। हमहूँ जाके कहि दै छी। पप्पा या बात किरकिरिया वाली पिंगला ए जमाई। मुंह चुपचाप बंद कऽ के रहू। खेत आगे तऽ हमर ससुराल है तऽ हम ए, जाय। ए, ई एना देख, करतै देखू। तऽ तोरा बाप के मोछ पर सोच कहबो गे खौ पी हमरे गरियबे पापा। हैं? गरियाबऽ ने, बड़ छह, गाँव के लोग की कहतै? तऽ बड़ छै तऽ मतलब जे घर में पैस कऽ हम जइए गारि जा सुनऽ पहलवानी हैं? करियै, जा जा। तोरा बाबा के कर जा। जा कहबू।